सबके देवर अपना भौजी संगे होली खेले खातिर मारि करैत छै, एगो हमर देवर होलिये नहि खेले छै। जाइ छियै कहबै होली नहि खेलबै यौ। देवर जी आइ होली छै, होली नहि खेलबै? नहीं ना भौजी, हम अहाँ जकाँ बुढ़िया मौगी से रंग नहीं खेले छियै। अहाँ के बहिन रहतिया तऽ खूब रंग खेलतू। हे हे, हमर बहिन अहाँके मुँहे में मुति देत। अहाँ जकाँ चोर छिनार से होली खेलतै? अहाँ से नीके रखने छै। हाँ ये हाँ, किया नहीं रखत हमरा से नीक? ताहि खातिर एगो बुढ़बा के साथ पकड़ायल छला मुखिया के बाड़ी में। अहाँ के बहिन के ना हमरा जकाँ जवान छोरा से प्यार नहीं होइया, बुढ़बा से होइया। हे हे, हमर बहिन गेल रहे घुमय लए, ओनाहिते लोग आर झूठ बाजि के फंसा देलकै। अच्छा, अहाँ के गाम के लोग आर पागल छै। ओ हम अहाँ के बहिन के घुमय लए कोनो और जगह नहीं मिलल छला, मुखिया जी के बाड़ी मिलल छला जे बुढ़बा जरा गेल छला बैगन तोड़ऽ। हे हे, आइ होली छै, हम होली में लड़ाई करे लए नहि चाहै छी। अहाँ हमरा कहू होली खेलबै कि नहि? आ देखियौ भौजी, आब ना हम नवका जमाना के आदमी छियै, पुरना जमाना के आदमी नहीं छियै। ताहि खातिर जब तक हम अपना बाबू के साथ होली नहीं खेल लेबै तब तक हम ककरो रंग नहीं लगवा देबै। यौ बाबू गेल खेत, हमरा कहलकै कनिया हमे लेट आयब। ये पागल छियै, उ वाला बाबू नहीं, बाबू यानी हमर गर्लफ्रेंड गाम वाली। हम जब तक हम अपना गाम वाली के साथ होली नहीं खेलबै तब तक हम ककरो एक बूंद नहीं रंग लगवा देबै आ नहीं होली खेलबै। यौ अहाँ पागल छी, ओहि छौड़ी के चक्कर में होली नहीं खेलबै। उ छौड़ी तऽ कते छौड़ा जरा होली खेललन है। हे भौजी, हे मुंह सम्हार के बात करू, हमर गाम वाली ना ओहन नहीं छै, बुझलियै ना? हमर गाम वाली हमरा खातिर कुछो कह सकैया। एते विश्वास यौ छौड़ी पर? अहाँ तकते रहबै, छौड़ी कोनो छौड़ा लए के भागि जायत। रुकू, अहाँ के विश्वास नहीं है, अभी हम फोन धरा के बात कह के देखा दै छी। यौ यौ, स्पीकर पर दियौ, स्पीकर पर। हेलो बाबू, हैप्पी होली। आ बाबू, सेम टू यू। आ बाबू आओ ना मिले ला, हमरा ना अहाँ के साथ होली खेलबाक छै। आ बाबू, हम नहीं आबि सकै छी कियाकि हमर बाबा मरि गेलै। अच्छा ठीक छै बाबू। यौ आब अहाँ की करबै, एकटा काम करू, चलू अपना आरके होली खेलब, रंग लइए के आयल छी। नहीं ये भौजी, आब हम होली नहीं खेलब। जब हमर गाम वाली नहीं होली खेलते तो हमहू नहीं खेलबे। आब हमहू अगले साल होली खेलबे। दोस्त हैप्पी होली। रे सर, हमें रंग तंग नहीं लगा आए, नहीं हम होली खेलबो। किया रो, किया नहीं खेलबी होली? सारा खुशी का दिन जतियो नहीं खेलबी? यौ बुआ नहीं बुझलियै, छौड़ी से रंग लगाबा के एकरा छलै, लेकिन छौड़ी के बाबा मरि गेलै तें नहीं रंग लगेलकै। अरे सर छी छी सर, छौरी खातिर होली नहीं खेलबी छी? अरे सर, हम होली खेलिया नहीं खेले तोरा से कोन लेना देना छै, जाने छै तू खूब के खेलगा ना। कहलिए सर नहीं खेलबे त एता आबि के छी छी करे छा, निकल हमरा अंगना से, कोई नहीं खेलते होली। ये जा घर आए, होली नहीं खेलबे हम। आ दोस्त पी के तो बहुत मजा आबि गेलो। दोस्त एक नंबर तारी छौ, पी के मजा आबि गेलो। रौ सर, कमे पी ले तो नशा लग जतो। से तऽ मगर ठीक छौ दोस्त, लेकिन ई लेलहा कतऽ रहि गेलौ? बग सर, ओहि लेलहा के नाम नहि लऊ सर, छौरी मगे खातिर होली नहि खेलै छै। छोड़ सर, अपना आर जे पार्टी करै छी ने ओकर वीडियो बना के लेलहा के भेज देबै। ओ के जाय छोड़वा ते सुनसान रास्ता में देखी त छौरी। ये मैडम अनहर आबो ना, होली खेल लिअ ना। अरे हे करपुटा हे, देखै छी चप्पल, दुइये चप्पल औतो ना सीधे भेज। ये मैडम सही तो कही, आओ ना होली के बुरा नहीं मानो ना, होली खेल लिया ना। रे टुनकी वाला सरदुआ, अब तो दुनू टा के चप्पल से सूझ क देबो। रे साड़ी त लेलहा कमाल छियै। रे लेलहा तो कहलकै हमरा माल के बाबा मरि गेलै, फेर ये न कत जाइ छी, उ तो होली और नहीं खेलते, फेरो न कत जाइ छी। रुक जा, लेलहा के फोन करी। आब ई सार किया फोन करे छै? हेलो दोस्त। अरे तोरा कहले ना हम होली नहीं खेलबो त कथी ला फोन करे छी, रख फोन। आ दोस्त तू सुन पहिले, तोहर माल छिनरा कलम के साइड वाला खेत दिसन गेलू। रे सार झूठ किया बजे छी? कसम विद्या कहै छौ दोस्त, हम नहीं तू मर जो, तोरा नहीं विश्वास होइ छौ त नेंगरा से पूछ ले। हाँ दोस्त अभिये गेलो। कथी कहली, सहिए कहै छी? अच्छा रुक त हम अभिये आबै छियौ। रो ओना ई जाय कतौ छौ रो? छोड़ हटा ना सार, अपन तारी पी ना। भगवा पहिने से मालूम रहते ना त टोपियो एगो खरीद लेते। ई त दुकान में आब टोपियो खत्म भए गेलै। उ त जे पुरना तुरना अबीर छलै तें लए लेलियै। चाहे जाय ना बाबू के खूब के गाल रंगबै आ खूब के होली खेलबै, मजा आबि जेतै। मगर बाबू हमरा झूठ किया बजलकै आइ? अच्छा छोड़ हटा, जाइ छियै। आ दोस्त हमर गाम वाली कना गेलै जल्दी बता, हम जाइ छियै पहिने ओकरा रंग लगा देबो तब एबो त तोरा आर के रंग लगेबो। दोस्त यहाँ सब खेत में है तो जल्दी जाए खोजही ग। अच्छा ठीक छै दोस्त, ताबे तोरा आर रंग खेल, हम आबै छियो। अच्छा ठीक छै दोस्त, बढ़िया से होली खेली हन, पकड़ी हन टाने। रो बा, हमर गाम वाली कहलकै कि हमर बाबा मरि गेलै, ई सार सब कहै छै कि खेत दिस गेलो। रुक त एक मिनट ओकरा फोन कए के पूछै छियै, अगर आयल हेतै न त मजे आबि जेतै। बाबू हैप्पी होली, हैप्पी होली बाबू। अब बाबू एक सेकंड, केकरो फोन आबै छै। मिनट, हमरा यार के फोन छी की चुपे चाप रह। हाँ, चुपै छी। हाँ बाबू, बोलू की भेल? हेलो बाबू, अहाँ कतऽ छियै? आ बाबू, बाबा मरि गेलै, हम अखन बाबा लग छियै, बाद में बात करै छी। अच्छा, बाबा मरि गेल। अच्छा ठीक छै, बाबे ला आ रहू, बुझलियै? एहि ने हमहूँ ने होली खेलबै अहाँ खातिर, अपना दुनू आदमी ने अगले साल होली खेल लेबै। ई साल से पता नहीं हमर गाम वाली के साथ हमरा लगे झगड़ा करबै छै कि की। तैयो कहल के तऽ एक बेर देख लै छै, की पता आयल है झूठ बजैत हेतै, झाड़ा आर फिरे लए आले हेतै कतौ। हम अहाँके कते दूर तक न खोजै छी, दिल दिल से प्यार करै छी, मोहब्बत तऽ अहें से करै छी, पर जुदा कोई ने कह दे ओहि बात से डरै छी। आ बाबू, हैप्पी होली। हैप्पी होली। भग भाई, कहाँ कतौ छै? सार सब हमरा झूठ नहीं ने बजलकै। अगर आइ झूठ बजने हेतै तऽ सार सबके कुटी कट्टा पर काटि देबै, कियाकि हमर गाम वाली छै, ओ अपना बाबा लग, ओकर बाबा मरि गेलै तऽ ई सार सब कहलकै खेत आयल छै। जाइ छी हम अपना खेत, की पता ओतऽ कोई कुछो उखाड़ि लेने हेतै, खेतो देख लेबै। आ बाबू, अहाँ खातिर देखलियै कते झूठ बजलियै। आ चलू ना, अपना नीके नहीं लगे, चलू ने कतौ भाई के शादी कर लै छियै। हाँ बाबू, क्या लेबै? 2-4 दिन रुकि जाओ, तब क्या लब, नीक दिन देख के की। वाह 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 गे चोरी, तोरा खातिर हम ककरो रंग नहीं लगवा देलियै। अब हम जब आता आबि कऽ तू कथी करै छी? तू तऽ कहली हमर बाबा मरि गेलै, आइ खेत में तोहर बाबा मरल छौ। और बाबू, तू तोरा को लाज शरम नहीं भेल जे बुढ़ारी में घिढारी करै छौ? रे सर, हम दुनू टबा ने एक दोसर से बहुत ज्यादा प्यार करे छियै, और तो और 10 दिन के बाद हम दुनू आदमी बियाह कर रहल छियै, कियाकि एकरा पेट में ना हमर वाला बच्चा छै और ई तोहर नवकी है वाला मम्मी छौ। या गोर लाग ले। बस बाबू, बहुते भेल। तोरा को लाज शरम होइ छौ? मालूम छै एगो बात? हम ने छोरी से बहुते ज्यादा प्यार करे छलियै, मगर ई छोरी ने हमरा धोखा दऽ देलकै। हम की नहीं सोचने छलियै छोरी के बारे में। आ तू ऊपर से कहै छ कि एकरा मम्मी कही। एको रत्ती तोरा लाज शरम नहीं लगै छौ? जवान बेटा छ, हम बियाह करबै कि तू बियाह करबो? बाप रे, एगो बात तू कान खोल के सुन ले, हमरा जीते जी तोरा दुनू के बियाह कहियो नहीं भए सकैयो। बक्सार, तोरा जीते जी नहीं कह सके छै, मरला के बाद तऽ करबो। चल बेबी। सोना जैसन देह के अगिया।